न हिन्द बनेंगे न मुसलमान बनेंगे, इंसान की औलाद है इंसान बनेंगे। ई संस्कृत विद्यालय छी। अशोक मिश्र आयल छलथि कलेक्टर, एतऽ उद्घाटन भऽ रहल छल बौआ, कहलखिन एकरा बन्द कऽ दियौ। कहलियै बौआ, रतौलीसँ बाद हम एम ए कयने छी, एखन पी एच डी कए कऽ हम ज्योतिषसँ जुड़ल छी बौआ, एल बी एस सँ जुड़ल छी, बुझलियै? हमसब रिसर्चमे जुड़ल छी, ठीक छै ने? आइ बौआ जे ठाढ़ छथि, हमरा संजोगसँ सन्ध्या गायत्री चिलतहुँ, हम ओतऽ बैठ गेलहुँ। सबके जात पात, ब्राह्मणके बस्ती, not जात पात, जात तऽ छलै नहि ओतऽ, सबसँ हम जुड़ल छलहुँ। हमर जिगनी छलऽ, हमर आदमी 5 आदमी जुड़ल रहै छलऽ। समाजके कोइ पंचायत होइ छलै, हमर पिताजी आओरो वर्णके बैठायल जाइ छलै, ककरो केओ कहैवला नहि रहि गेल, केओ सुनैवला नहि रहि गेल। आइ हम गाम अबै छी, हम एखन पोखरिमे सन्ध्या आरती करब बौआ, ककरो नहि महींस घुसत, नहि केओ बदमाशी करत। बाकी नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम घंघोरिया प्रखंड के बिशनपुर पंचायत के गाराटोल गाँव में छी। आ गाराटोल गाँव में मुखिया जी संग संग सरपंच जी जे छथिन ओ कते काज केलखिन अखन तक। सरपंच जी जो कही तऽ ई एकटा हम दलित मोहल्ला छै, एहि मोहल्ला में छी। आओर एहिठमन अखन तक जे छै सरपंच जी आबै छथि कि नहि आबै छथि, ओ केना काज केलथि, ओहि पर एतुका जनता छथि, हिनकासँ हमसब बातचीत करै छी। तऽ अपने के नाम की छी? विजय। तऽ अखन जे एतऽ सरपञ्च छथिन ओ अहाँ सबके एहिठाम आबै छथि? सरपञ्चके नामे हम एहि चुनावमे सुनलियनि हँ। पिछला चुनावके बाद तऽ हम हुनकर चेहरो नहि देखलियनि। एहिबेर नाम सुनलियनि कि हुनकर नाम इजराइल मंसूरी छियनि। आ काज तऽ हुनकर कोनो बुझले नहि यऽ हमरा सबके, किछु करै छथि नहि करै छथि, कोनो भाँज नहि छनि हुनकर, हमसब चिन्हबो नहि। एहिठाम जे छै सरपञ्च आबै छथि? सरपञ्च तऽ पहिलेके जे छलथि से ने, आब जे हेता से नया। पहिनेके जे छलथि ओ अहाँ सबके जो कहियो काल अबै छलथि हँ, उएह छै जे पर्वे त्योहार सएहमे। तऽ अहाँके नाम की छी? यौ, हमर नाम तऽ शत्रुघ्न जी छी। आओर एतऽ जतऽ हमरा अहाँ बैठेलहुँ हँ, हम एहि गाँवमे, हमर ओना उमर 55। जी जी, जतऽ हम बैसल छी जाहि स्थानपर, ई स्थानपर हम बहुत दिनसँ जुड़ल छी। तऽ हमरा गाँवमे की छल जे कि कामैत तामैत मण्डल तण्डल या कोइ झा मिसरके कोइ सम्पर्क नहि छल, बात बुझलियै बौआ? आओर एतऽ हम खुद रोटी खेलहुँ हँ। ई हमर फूसी भाय भेलथि, ई बच्चू भाय भेलथि, सीताराम मण्डल थिका, हिनका सबके पूछू। हम शत्रुघ्न जी जतऽ बैठल छी, रियलिटीमे तऽ कोइ प्रथा नहि छलै। रहलहुँ सरपञ्च की बात, सरपञ्च शब्द कहल केकरा जाय? सरपञ्च तब तऽ न्यायके बात छै ने बौआ यौ। न्याय आओर जजमेंट खतम भऽ गेल समाजमे, ककरो केओ कहैवला नहि रहि गेल। हम जखन जे कहै छी ने, हम एतऽ 18 वर्षके आदमीके सिगरेट पियेनाइ बन्द करेलहुँ, हम गुण्डा बदमाशी बन्द करेलहुँ। हम खोपा तक चढ़ै छलहुँ, हमर पञ्चायतके सीमा छी बौआ। जिनकर बच्चा, जिनकर कैंडिडेट आइ खड़ा छथिन, ओ प्रधान छलथि एहि प्रखण्डके, प्रेमचंद झा हुनकर नाम पड़ै छलनि। खोपा तकमे बदमाशी होइ छल। हमर सबके पञ्चायतके सीमा भेटल खोपासँ आगाँ तक, परसा चौक तक, आओर ई लास्ट सीमा पड़ैए हमर सबके, सिजौलिया मौजे भऽ गेल ई। बाँकी किछु हमरा सबके जे पञ्चायत जुड़ल अछि ने, गारा टोल जे हमसब जुड़ल छी ने, के विष्णुपुरसँ जुड़ल छी, तऽ हमरा सबके सुरक्षा नजदीकमे साँगी पड़ैए बौआ। एतऽ हमसब रातिके मोटा बससँ उतरै छलै, चोरी चपटा होइ छलै, गुण्डा बदमाशी होइ छलै, खोपामे होइ छलै। हिनकर नाम सुनि करिके लोक नहि केओ बदमाशी करै छलै। हमहूँसभ गाममे रहलहुँ, गुण्डइ बदमाशी बन्द कऽ देलहुँ। जे सरपञ्च एखन पूर्व छथि, हिनका खुद 5 आदमी हिनकर बात समझैवला नहि छनि ठीकसँ। ई पञ्चायत एहन महान एकटा मुसलमान जाति प्रथासँ हटि करिके हमसभ हुनका खड़ा केलकै। कहलखिन कि न हिन्द बनेंगे न मुसलमान बनेंगे, इंसान की औलाद है इंसान बनेंगे। ई संस्कृत विद्यालय छी। अशोक मिश्र आयल छलथि कलेक्टर, एतऽ उद्घाटन भऽ रहल छल बौआ, कहलखिन एकरा बन्द कऽ दियौ। कहलियै बौआ, रतौलीसँ बाद हम एम ए कयने छी, एखन पी एच डी कए कऽ हम ज्योतिषसँ जुड़ल छी बौआ, एल बी एस सँ जुड़ल छी, बुझलियै? हमसब रिसर्चमे जुड़ल छी, ठीक छै ने? आइ बौआ जे ठाढ़ छथि, हमरा संजोगसँ सन्ध्या गायत्री चिलतहुँ, हम ओतऽ बैठ गेलहुँ। सबके जात पात, ब्राह्मणके बस्ती, not जात पात, जात तऽ छलै नहि ओतऽ, सबसँ हम जुड़ल छलहुँ। हमर जिगनी छलऽ, हमर आदमी 5 आदमी जुड़ल रहै छलऽ। समाजके कोइ पंचायत होइ छलै, हमर पिताजी आओरो वर्णके बैठायल जाइ छलै, ककरो केओ कहैवला नहि रहि गेल, केओ सुनैवला नहि रहि गेल। आइ हम गाम अबै छी, हम एखन पोखरिमे सन्ध्या आरती करब बौआ, ककरो नहि महींस घुसत, नहि केओ बदमाशी करत। बाँकी एक आदमी नहि घुसि रहल छै, किया? अहाँ अपन कमजोरी कए लेलहुँ बौआ, ठीक छै ने? कहैवला केओ हेबाक चाही ने। हम छोटो छियनि, पैघो छियनि, हिनको डपटि दै छियनि, भैयोके कहै, भैया की गलती करै छी अहाँ, ई की कहि रहल छी? ई चाही न्याय की बात। न्याय ककरा भेलै? जे खुद आदमी सही रहतै। अहाँ चोर छियै, अहाँ न्याय करबै? नहि भए सकै बौआ यौ। अगर हम चरित्रहीन भऽ गेलियै, चोर भऽ गेलै, समाजमे चलू एतऽसँ लए कऽ ओतऽ तक, हमरा आवाज सुनि कऽ आदमी भागि जायत। किया भागि जायत? कोइ इज्जत करैए हमर, इज्जत करै छथि। किया कहैवला छै, यौ बौआ गलती कए लेलहुँ यौ, अहाँ ई करै छी, आइ हम अहाँ दिक्कत कए रहल छी। ई समस्याके समाधान करैवला भूतपूर्व जे पूर्वके छथि, हिनकासँ तऽ किछु होइवला नहि छल। एकटा एहिसँ पहिने किछु दिन पहिने किछु सरपञ्च आओर रहल छल, बिशनपुर पञ्चायत सरपञ्च छलथि, हुनको काफी नाम चलल। पंचायतमे हुनको जजमेंट होइ छलनि। लेकिन जे गाँवमे हम खड़ा छी, अहाँ जे गाँवसँ बात कए रहल छी ने बौआ, एहि गाँवमे एकर प्रधानता छलै। एहि गाँवके आदमी तऽ 10 गाँवके आदमी पंचायत करै लए चलै छलखिन। तऽ पंचायतके आदमी मेन हेबाक चाही, सेटिस्फाइड हेबाक चाही। आइ हम जिनकर पुत्र छी स्वर्गीय दिवाकर मिश्र, हमरा पिताजी सबके लऽ जाइ छलनि 10 आदमीके पंचायत करैके लेल समाजमे, यौ चलू बाबू पंचायत। हम खुद कतेक आदमीके मारलहुँ हँ बौआ जजमेंटमे। हम एहि गाँवमे बजरंग दल बनेने छलहुँ, याद राखब बौआ। हम जखन पंचायतके उठल है, हम एहि गाँवमे सिगरेट पिनाइ बंद करेलहुँ, हम एहि गाँवमे गुंडा बदमाशी बंद करेलहुँ, हम एतऽ खोपा तक चलै छलहुँ बौआ हम आवाजसँ। एखनो तऽ गाँव अबै छी, हम इएह कहै छी, हे बौआ गलत कर रहा है, हे बौआ सही कर रहा है। हाँ, गलत सहीके विचार कतऽ हेतै? ताहि दुआरे बौआ हम ज्यादा नहि बाजऽ चाहि रहल छी। आइ बिशनपुर पंचायतमे एकटा गाराटोल गाँवसँ जुड़ल छी। ई गाराटोल गाँव कोनो एकटा गाँव लऽ कऽ नहि छथि, आओर तऽ कोइ जाति प्रथा नहि यऽ एतऽ। किछु सबसँ हम जुड़ल छी। फुसी भैया मंडल थिका, ओ कामे थिका। फुसी भैया, कारी भैया, ओ कारी भैया छथि, हुनकासँ बात करियौ। कारी भैया बौआ बात कर रहल छी, किछु सम्बन्ध लागल छै, सम्बोधन शब्द लागल छै। ठीक छै बौआ, धन्यवाद। हम नहि कहि सकै छी। बिशनपुर पंचायतमे अहूँसँ निवेदन करब, जतऽ अहाँ बात करी न्याय की बात हेबाक छै। 10 आदमी कहैवला समाजमे नहि रहल अछि, ताहि दुआरे ओहि आदमीके न्यायके लेल हम देलहुँ हँ प्रस्तुत करै लए। आइ जे बात खड़ा छथि, ओ आदमी 10 आदमीके समाजमे चला सकै छथि, 10के डपटि सकै छथिन, 10के कहै छथिन कि साम दान दण्ड भेद न्याय का नीति है जी। हम ककरा केना चलेबै, ककरा केना कहबै, हम ककरासँ बात करबै? अगर हमर बापे छथि, गलत भऽ गेलथि हँ, हुनका हम कहबनि ने, हे अहाँ की बात करै छी यौ, गलत भऽ गेलहुँ हँ। एहि समाजमे केओ नहि रहि गेल बौआ। हम दिल्लीमे बात करै छी, नरेश यादव हमर विधायक थिका, बुझलियै कि नहि? हम विशेष बात नहि करऽ चाहै छी, हम सरकारसँ जुड़ल छी, ताहि दुआरे। जय माता दी, जय राम जी। अहाँके नाम की छी? चंदन मिसर। तऽ एहिठाम जे सरपञ्च जी छथिन, ओ सरपञ्च आबै छथि अहाँ सब लग? हुनकासँ अगर भेंटो करै लए जाइ छियै तऽ दर्शन नहि। ओ अहाँके मने हुनका लग भेंटो करै लए जाइ छियै तऽ ओ अहाँ सबके नहि भेंट होइ छथि? अबैके बात तऽ दूर छोड़ि दियौ। तऽ एहि जो कही तऽ गाम या मोहल्ला सबमे मने कहियो अबै छथि या कहियो नहि, 5 सालमे कहियो नहि एलथि? बहुत जरूरत पड़ला पर, जखन बहुत जरूरत पड़ला पर, जखन लोकके दिक्कत बुझाइ छनि, तखन बजायल जाइ छनि हुनका, तखन सोच विचार कए कऽ हुनका पकड़ि कऽ आनल जाइ छनि, अपना मनसँ नहि अबै छथिन। अहाँके नाम की छै? हमर नाम मुकेश झा। मुकेश, तऽ की एतऽ सरपञ्च जी जे छथि अहाँ सबके पंचायतके, ओ अहाँ सब लग आबै छथि? नहि, सरपञ्च जीके नाम तऽ एहि बेर सुनलियनि हँ, हम चिन्हतो नहि छियनि हुनका। तऽ सरपञ्च जी सबके अहाँ सब चिन्हतो नहि छियै? नहि, नहि चिन्है छियै हुनका। जे छै से कार्यकालमे ओतेक सफल काज नहि रहलै। ई प्रेमचंद झा जीके लड़का खड़ा छथि, ओ हुनकर मुखियोमे योगदान बहुत सराहनीय रहलै गाराटोल पंचायतमे। तऽ हुनकर लड़का खड़ा छनि, तऽ हुनका हमसभ सम्मतसँ चाहै छियै जे जितबाके प्रयास करै। नाम की छियै? हमर नाम वसुकृत्य झा यऽ। एहि पंचायतमे जे छै सरपञ्च जी आबै छथि? कहियो नहि अबै छथि, दर्शनो नहि दै छथि कहियो। हुनका घरे पर जाय पड़ैए तहने भेंट होइ छथि, ओहो कहियो कालके भेंट होइ छथि। ना, जो कोनो काज होइत हेतै तऽ हुनका लग तहन फेर अहाँ सब केना करबैत हेबै? तऽ 2-4 दिन दौड़ै छियनि, ताहिके बाद भेंट होइ छथि। एहिठाम बहुत असुरक्षा यऽ, सरपञ्चके योगदान किछु नहि छनि एहिठाम, बुझलियै? जे योगदान हुनकर हेबाक चाही, ओहिमे से किछु नहि हुनकर भऽ रहल छनि। जतेक एतऽ कलम गाछी धरोहर यऽ, किछुके रक्षा नहि भऽ रहल यऽ। अराजकता अराजकता भऽ रहल यऽ। जबरदस्ती कलममे लकड़ी तोड़ि लैए, काटि लैए। पोखरि यऽ, पोखरिके माछसभ जे छै से मारि लैए, माटि भरा भरा कऽ पोखरिके छोट कयने जाइए। किछु नहि हुनकर योगदान भऽ रहल छनि एहिमे। एकटा सक्षम छथि शिशु झा, हुनका ध्यान दियौन सभगोटे, तऽ ओ बनता तऽ ओ बढ़िआँ करता, विश्वास अइ। तऽ अपनेके नाम की छै? हमर नाम मृत्युञ्जय झा भेल, ओना गाँवमे सब मनी झाके नामसँ जानै छथि। जे चीज कहलथि हँ, टीचर छथि ई दरभंगामे, तऽ ओ बिल्कुल सत्य कहलथि हँ जे हमसब एहिठाम एकटा सरकारी अछूतके तरह छी। हमर सबके कोनो तरहके सुरक्षाके व्यवस्थाके नहि रहि गेल छै। कलम गाछी बाँस गाछ जे छै, ओ जबरदस्ती जिनका मोन हुए से काटि सकैए। तऽ बिल्कुल अराजकताके माहौल छै। सरपञ्चके एहिमे कोनो योगदान नहि छनि एकरा व्यवस्थित करऽमे। एहिबेरका जे कैंडिडेट छथि, हुनकासँ हमरा सबके उम्मीद यऽ, उम्मीद नहि बल्कि ओ सक्षम छथि ई करऽमे। हुनकर पिताश्री छलखिन तऽ ओ एकटा बहुत ही नेक दिल आओर जकरा शेरदिल मुखिया कहल जाइ छै, ओहि पद्धतिसँ गुजरल छथि। बहुत हुनकर योगदान छनि आओर एहिबेर स्वयं छथि ओ। अन्तिममे अहाँसँ एकटा निवेदन हम कऽ रहल छी जे केओ मिथिला समाचार टीवीके फेसबुक पेज पर देखैत तऽ हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके जे छै लाइक कऽ देबै, आओर जे यूट्यूब पर देखैत हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। आओर अहाँ सब देखैत रहू मिथिला समाचार टीवी। तऽ इएहके संग हम बौआ का, मिथिला समाचार टीवी।